घना पहाड़ आ बड़का जंगलक बीच में वैरागपुर नामक एक छोटका गाम छल। एक गाम के लोक साधारण जीवन बितबैत छलाह, मुदा जंगल आ प्रकृतिक सँ बहुत लगाव छल। एहि गाम में रहैत छल देवांश, शांत, गंभीर आ मेहनती युवक। ओकर पिता महर्षि शंभुनाथ अरण्य लोकक रक्षक मानल जाइत छलाह। ओहन लोक जंगल, जीव-जन्तु आ मनुखक बीच संतुलन बनौने रहैत छल। मुदा किछ बरस पहिने एक रहस्यमय घटना भेलाक बाद ओ दुनिया सँ दूर भ गेला। मरबाक पहिने ओ एक बात कहला। बेटा, जंगलक पश्चिम दिशामे जे धुंधमे डूबल सफेद वृक्ष अछि, ओहि लग कहियो नहि जायब। ओ तोरा सत्य देखौता। मुदा ओकर मूल्य बहुत भारी होयत। ठीक छै पिताजी, हम ध्यान राखब। देवांश ओ दिन पिता के प्रणाम कयलक, मुदा मन मे प्रश्न रहि गेल। समय बीतैत गेल। एक दिन भीषण सुखाड़ वैरागपुर पर आयल। नदी सुखई गेल, फसल नष्ट भ गेल, पशु मरय लागल। गाम के लोक देवांश सँ कहलक। अहाँ महर्षि शंभुनाथ जी के बेटा छी। किछु उपाय करू, गाम बचाउ। देवांश राति भरि सोचैत रहल। भोर होइत होइत ओ एक कठिन निर्णय लेलक आ जंगलक पश्चिम दिस चलि पड़लक, जतऽ धुंध कहियो नहि हटैत छल। जखन देवांश सफेद वृक्ष लगा पहुंचल, धरती कांप उठल। वृक्षक तना सँ एक प्राचीन दर्पण बाहर आयल। ओहि दर्पण में ककरो चेहरा नहीं छल, न कोनो प्रतिबिंब। हम छी काल प्रतिबिंब। हम भविष्य देखाबैत छी, मुदा अतीत छीन लैत छी। की अहाँ हमर गाँव बचा सकैत छी? हाँ, मुदा प्रत्येक वरदान क संग श्राप जुड़ल रहत। मूल्य स्वीकार अछि। क्षण भरि में वर्षा शुरू भ गेल। नदी फेर बहय लागल। गाम में खुशहाली लौट आयल। मुदा ओही राति देवांश महसूस केलक जे ओकर यादाश्त धीरे धीरे हरायल लागलक। माँ के चेहरा, बचपनक हंसी सब धुंध में बदले लागलक। जखन अहाँ हमरा सँ शक्ति लेब त अहाँ के अतीत हमेशा के लेल कैद भ जायत। एहि बीच पड़ोसी राज्य त्रिगर्तक राजकुमारी अन्वेषा अपहरण भ गेल। जे हमर बेटी के सुरक्षित लौटायब, ओकरा आधा राज्य भेटत। देवांश दर्पणक सहायता सँ राजकुमारी के बचैलक, मुदा बदला में ओकरा अपन पिता केर आवाज हमेशा के लेल खोइ देलक। राज्य में एक चालाक तांत्रिक छल, कपटाचार्य। ओ काल प्रतिबिंब के शक्ति पर नजर गढ़ाए लेने छल। ओ राजकुमारीक मन में भय आ संदेह भरैत रहल। जकर शक्तिसँ सुख भेटैत अछि, ओहिसँ विनाश सेहो होइत अछि। धीरे धीरे अन्वेषा बुझा लागल कि देवांश भविष्य में अरण्य लोकक विनाश करत। एक राति कपटाचार्य धोखासँ काल प्रतिबिंब छीन लेलक। ओ आदेश देलक, काल प्रतिबिंबक शक्ति अब हमर होएत। देवांश के ओकर अतीत सँ काटि देब। देवांश बेसुध भऽ कऽ गैस पड़ल। ओ अपन नाम तक नहि बुझि सकल। जंगल में रहे वाला गिद्धराज अरुण आ कछुआ गुरु मंदार ओकरा चिन्ह लेला। ओ सब देवांश के आत्मा से जुड़ला। स्मृति नहि, उद्देश्य मनुख के महान बनबैत अछि। अंततः देवांश बिना स्मृति के मुदा धर्म आ करुणा संग कपटाचार्य के सामना केलक। आब कोनो वरदान नहि चाही, शक्ति सेहो नहि चाही, बस संतुलन लौटा दिअ। काल प्रतिबिंब टूटी गेल आ सब शक्ति प्रकृति में विलीन भ गेल। कपटाचार्य राख बनि गेल। देवांशक स्मृति फेर नहि आयल, मुदा ओ अरण्य लोकक पहिल सच्चा रक्षक बनल, जे शक्ति सँ नहि, सेवा सँ शासन करैत छल। राजकुमारी अन्वेषा ओकर संग रही विद्यालय, वन संरक्षण आ जीव जन्तुकक अधिकार स्थापित कयला। वीडियो नीक लागल तऽ मिथिली टून के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू, बेल आइकन दबेनाइ नहि भुलाउ। धन्यवाद। जय मिथिला।